नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। पूर्ण शराबबंदी वाला राज्य बिहार में एकटा एहन डॉक्टर साहब छथि जिनक नर्सिंग होम लोक दवाई नहि दारू लेबऽ जाइत अछि। जी अपने एकदम सही सुनि रहल छी, कारण एकर खुलासा स्वयं उत्पाद विभाग केलक अछि। असल में उत्पाद विभाग मिथिला प्रक्षेत्रक हाजीपुर सदर थाना क्षेत्रक सुभई स्थित एकटा एहन शराबक फैक्ट्रीक उद्भेदन केलक अछि जकर संचालन दवाई दोकान आ निजी नर्सिंग होमक औरमे एकटा डॉक्टर द्वारा कयल जा रहल छल। एतबे नहि, ओ डॉक्टर दवाइयक औरमे मारिते रास किस्मक विदेशी शराब बना रहल छल। एहि उद्भेदनक बाद एक दिस जतऽ उत्पाद विभाग छगुन्तामे पड़ल अछि तऽ ओतहि दोसर दिस ई घटना बिहारमे पूर्ण शराबबंदीक दावाके पोल पट्टी खोलऽमे कोनो कसरि बाँकी नहि रखलक अछि। भेटल जानकारी अनुसार हाजीपुर उत्पाद विभाग के गुप्त सूचना भेटलैक जे सदर थाना क्षेत्रक सुभई स्थित एकटा निजी मकान में शराबक फैक्ट्री चलाओल जा रहल अछि। फेर की, उत्पाद विभागक टीम पुलिसिया दल बलक संग छापा मारबाक लेल मौका पर पहुंच गेल, मुदा मौका पर पहुंचते उत्पाद विभाग के ठकमूड़ी लागि गेलैक, कारण अवैध शराब निर्माण करबाक ई तरीका एकदम अलग छलैक। एहिठाम शराब फैक्ट्रीक आगू एकटा दवाइयक दोकान छल। फैक्ट्रीक गेट पर एकटा निजी नर्सिंग होमक बोर्ड, जे देख ककरो लागि सकैत छल जे एहिठाम रोगी सभक इलाज होइत छैक, मुदा भीतरीक मामला चौंकाबऽ वाला छल। असल में ओहि नर्सिंग होमक कमरासँ उत्पाद विभाग के मारिते रास विदेशी शराबक रैपर, बोतल, तैयार शराब, टेट्रा पैक दारूक रैपर, एतऽ धरि कि पंचिंग मशीन आ एहन मारिते रास दवाइ सेहो भेटलैक अछि जाहिसँ शराब बनायल जाइत छैक। एकर अतिरिक्त मौका परसँ 3 ड्राम प्रतिबंधित स्प्रिट सेहो बरामद भेलैक अछि। एहिसँ फराक मौकासँ भागि रहल आरोपी डॉक्टर के सेहो उत्पाद विभागक टीम गिरफ्तार केलक अछि, जकर पहिचान सुरेश कुमारक रूप में भेलैक अछि। धरेला बाद आरोपी डॉक्टर गछलक अछि जे ओ दवाइसँ दारू बनेबाक काज करैत छल। मिथिलाक हाल खबरिसँ अपडेट रहबाक लेल अपने लोकनि चैनलके सब्सक्राइब करी आ एहिना मिथिला चैप्टर के संग बनल रही।